हैया मनोज पता उठेलकी। वाह मनोज बहुत संस्कारी लड़का छै। छै ढलाई में से धुआं निकले छै। तो ठीक है, चिकन केहन रहै ओहिमे? चिकन लेग पीस किछु करबै जे कऽ सकी। आब तऽ अगिला प्रोग्राम वही करबै हमरा पास। आ कुछ एगो छिला नहि रहै दऽ देलियै। मनोज की खेबै हम पराग? नहि, पराग तऽ नहि खाइ छी, चॉकलेट खाइ छी। बना बना नंदू जी, अहाँ कहलहुँ जे मतलब लैट्रिन जे होइया तऽ अहाँके प्रेशर क्या बनि जाइया? सुनलहुँ भोरे भोरे बड़ी पकड़ि गेलहुँ। आइ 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 तऽ सुनलहुँ जे बहुत चिकरै छलहुँ नंदू, एने सुनू यौ धू हैया। ठीक छै, तऽ ओहिमे अहाँके 4टा संडे महीनामे अबै छै। तहन ई छै जे बहिन हम सीखल सार सीखरे खेनाइ छोड़ि देबै, खेबै लेकिन शिखर खाइ छी अहाँ ने? ओहिना फेकै वाला ठीक छै कृष्ण। लिअ। बाप रे बाप। मसाला दियौ ने, मसाला दियौ ने। कोन यो पेस्ट? अथी वाला, लहसुन वाला। बाप रे, तऽ हल्का मचा देलकै। मनोज मुंह कान बान्हि लेने रे। मनोज बच के। ओ कथी छियै? ओ कथी छियै? कोन? ओ नमक छै। प्याज दियौ। मनोज अहीं लग प्याज या टमाटर हटा के प्याज दियौ। ओहि दलान में छौ ने, तऽ एगो और पन्नी ऊपर से, एगो और पन्नी दऽ दही, दलान में छौ। आब तब दियौ। देखो, मिट्टी नहि लगाबै, ढकबो ढकऽ पड़तै। ई मिरचाइ किया नीचा कऽ देलियै? मनोज अहाँ आँच दियौ ने यौ, ढक दियौ कनि। नून देबै? एखन किया देबै? ए पेनीमे तऽ लगले छलै। मुँह पर तेल पड़ि गेलै। फूका भाई, हमर माथा पर अथी लेबै जे वीडियो नहि बना बतेबै तू कनिए। स्टेटस में दऽ दिअ आब, जिनका जिनका अयबाक अछि आबि जाउ। 31st party starting going out. सब नवीन चा कृपा से सब काम। नंदू भैया। जे एंड में अहाँ कतऽ छुपायल छियै? चलबै तऽ ओकरा और नया साल आयल छै, ओहिमे अहाँ की करै छियै? ठीक है ने? ताव जे लगै छै। पक्का ना? 2022 में ना, 22 में, 3 दिसंबर में दियो तऽ अथी दियो तऽ। कथी देबै? एगो लाइव दूध है अथी नहीं है, नमक पानी छोड़। अच्छा। हल्दिए पर अहाँ कलर बेस्ट आनि देलियै हँ यौ। एखन तऽ चारि गो मसाला बाकी है। बाकी छै। आब धनिया दऽ देबाक चाही। भैयाके तरीकासँ बनबऽ दियौ हिनका अपना मनसँ। ई बुझि कऽ दे देबाक छै। पीस कनि छोट। लेकिन ओ टूटि जायत आदमी, छोट भऽ जाइ छै अपने टूटि टूटि, ऐसे टूटि गेलै सबटा अपने। आ चिकन मे कोनो जान रहै छै? आलू छै। कनि अरे बैग उग गेलै। आब एते तऽ लेलियै, आब स्टेटस मे लगेबै तऽ बुरा नहि। ओहि दिनके अपेक्षा ठीके यऽ तऽ कम तऽ कम छै। अब चलो वहाँ बढ़िआँ से। आब कम करबै। कमे हो गेल, ज्यादे हो गेल। ओहि दिन रिकॉर्ड नहि कऽ पेलियै, तैयार आइ रिकॉर्ड सबटा कऽ लै छी। कतहु कतहुके सीन रहल। आहा, नीक छै। ज्यादा लगैया। ठीक छौ, दियौ ने। कनि कम रहतै से चलतै, ज्यादा नहि होबाक चाही। आओर देबै? कनि दियौ। ग्रेवी देबै तहन ने। मजा आबि गेल देख के। बहुत आदमी छियै। एक गिलास आओर दियौ। जी पर पानि आबि गेल। दू गिलास लागत। ठीक है। ये दिल तुम बिन आओर लगता नहीं, हम क्या दिए के दिए। दाग ना। आइ बहुते भऽ जात यौ। जलबो करते। नहि नहि, ओहो दिन एते रहै ने। अच्छा। जलबो करतै। बौआ के पानि लाबा, हाथ धोइ। मटेरियल बनि के तैयार। हम कनि ताव देबै सएह ने। तब ने। पकते तब ने। ताव दीजिए, ताव दीजिए। हाँ, पिए वाला है एकदम सॉफ्ट पानि। ई तरह लेग पीस रेडी। लिअ, दियौ कनि करकरा के ताव। ये आ बेसी नहि दिल देतौ। धुआं भऽ गेल बड़। आब जलाबो नहि दै छै बुआ। अच्छा, ओ पतरका एगो दऽ दै छी, तकर बाद छोड़। कत्तो राखि दे यार, ई अथी के बैठैयो वाला पर गेल। रुक रुक, ससै कर, रुक। अगर हटा बुआ, अगर हटा। केना तू सब दऽ दै छी ने, खड़ा करबी तऽ जल्दी पकड़तै। मटेरियल भरि गेल छै। गोली फायरिंग करी। काल्हि चलबी ने शूटिंग पर? छुट्टी रहत तऽ जेबे करब। कतऽ जेबऽ काल्हि? काल्हि नया साल छै, घूमै फिरै लए। ओ तऽ ओ एन्जॉइए ने हेतै। ओहि बादमे तऽ एक से एक आदमी भेटतै। सब देखबै के सौंसे पिकनिक करै छै, अपना आर बौआइ छै क्षेत्र। अपने के पास तोरा पहुँच जेता शूटिंग करबै, कम से कम 15-20 टा छोड़ा गेला। आ खेनाइयो फ्रीमे मिल जायत। ओतेक नहि जायब, कनि मनि जायब तऽ कतहु खाइयो पी लेब। हँ यो। अथी चला के देखियौ ने जल्दी से। देखियौ, एक बेर चलेबै। चला रे, चलो तो चलो। नाम दो लिअ तैयो। छोली चलो, चलिए। देखियौ तऽ कनि प्रेमसँ चला के। ठीक है, लाजवाब बनाते छै। आह। सेंट आबि रहल अछि गमक मे। कलेजी घुमतबिए। हाँ, रहतै कलेजी। मुर्गा साथे साथे रे बुआ, एकरा उतार। लाजवाब बनेला। बुआ। उतारू, दियौ अथी ढक्कन दियौ, नहि तऽ ओनाहियो भऽ जायत अथी कभर पसो। झाँपी न। अथी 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 चिपली दे बुआ। छिपली दी तऽ डूबिए जायत, आरामसँ राखू। कोई बात, कोई बात नहीं, डूबा रख रख। कछु कछु यहाँ कछु छोड़ दे ना, छोड़ दी, उतार। मनोज, गमछा से उतारू। ना ना, हमरा साफी छै बुआ, से उतार ले। नंदू, अपने से उतारू ने। तो बुआ उतार, देख ले कतो रखे। ला ला, कतला हट। रुको रुको अब सोए देख। बाप रे, आगि तपैमे मजा आयत अखन, कसगर आगि यऽ। खा के कनि तपैमे मजा आयत। जमल छै। हँ, दऽ दियौ ने उएह लकड़ी। डालि दियौ ई। ई लकड़ी से नहि तऽ भड़का दियौ ने, ताबे ठंडेबो करतै नहि। नहि, लकड़ी डालि। रखबो करबी ने? रखबो करबै। हँ, रखबै केना? पानि केना दऽ देबै ईंटा पर अखन? नहि तऽ रहऽ दियौ, सचमे ठंडा हो जायत। आगि हवा लगतै, तुरन्त आगि ठंडा भऽ जायत। सबटा काल्हि यूट्यूब पर देख लेब। ई वाला यादगार रहत, ओ वाला नहि भेलै यादगार। टाइम ओकर वीडियो नहि ने बनि पेलै। टाइमिंगो देखा देबै ने। हम भेजिए तब। कोन सेंट मारने छै? हँ, भेज। ठीक छै यौ। हँ। कतरा सेंट मारने छै? ये नहि, भऽ गेलै। आब आब भऽ गेलै, भऽ नहि दी। आब जे खेतै तेकर काम नहि, अखन रह दी तबे। मनोज ग्रेवी। मनोज, किछो चाही? नहि नहि, नहि जाइ। शर्माओ ने। ले मनोज बा। दियौ ने कनि नन्दू, कनि लऽ ले। ई वाला, ई वाला निकलि गेलै, आब दऽ दियौ, सधा दियौ ने। अही लए निकलले छी। आब सब कहैया तऽ बिना मतलब मनोज नहि लै। तू इएह खाइ छी तऽ ओ कहै छल जे 1-1.5 किलो अकेले खा जाऊ। 2 किलो मे की हेतै? कुछ अलग छै। ये कहैया 2 किलोमे की हेतौ, आधा किलो तऽ हमही खा लेबौ। हे नहि धी। शिवम। एगो रहू या दूगो रहू, हम तऽ चुबे के बात खा ले। हाँ ने मनोज। पता ले लिया। पता लगना जाओ मनोज गिला के पता है। या मनोज पता उठे की। वाह मनोज, बहुत संस्कारी लड़का छै। मनोज सेल्फी। आब दियौ ने, आब घूरा तबबै ने कनि। ठीक छी कि नहि? एकदम बढ़िया छै। दिक्कत नहि ने? पत्ता खाली उठवा लेब कनि, इएह दिक्कत है। लास्ट मोमेंट में से होइते छै। आब करिए की? की करिए? बाद में से। लेकिन बोलो डालिए देबै। हाँ, ओ नहि छोड़बै। उठबै वाला। बाद धुर, में ओ से। संस्कार वाला। डांस दै छै कनि गप सब। दियौ हमरा तऽ ओवरफ्लो छै हमरा। हमर सब जे आब सुतबै, बुझलियै ने चा, एके बजे से आब कखन उठबै? आब कहियो कनि, केहन लगलै कनि कहियो ने एहिमे। एक बेर हमरा फीडबैक दियौ। केहन रहलै से कनि भाषण दियौ। अहीं बनेने रहियै ने, कनि कहियो। मस्त रहलै। नहि खाइ वाकई मस्त मस्त। हाँ। केहन रहलै? अपन फीडबैक आब दियौ। बहुत बढ़िया, very tasty chicken leg piece. Leg piece खाने में कैसा लगा आपको? हाँ? तो अच्छा। कहते ना तो कुत्ते को पूछ, बंदूक के नली में रख दो तो टेढ़ा के टेढ़ा ही रहता है। ओकर पेड़ भऽ गेल भांग खा के। गधा गधा रे। है केने छै, सबटा निकलि जेतै। आ तो बड़ा हम एक वीडियो में नहीं आता हूँ। ना कान सुपने खाने ना चाह के नाक कान कटि तो। धुआं वाला निकालिए दो, पानि कनि मारि देतै शिवम। हाँ, निकालिए, नहीं रह दियौ। नहि, ओ अथी भऽ गेलै, पानि मारि दे, धुआं धुआं भऽ गेल। और चीज रहत तऽ रह देबै, ई आएगा नहिये रह देबै। सबूत सबूत ना ना हमरा ना बोल मुझबा पड़त बताओ तऽ चलैके चाही पहले अनारे में प्यार आगि मुझबा पड़त आगि काल्हि भोर में अहाँ बुझियौ जे एकदम बंद भऽ जायत सब। नया साल खराब कऽ देबै केकरो। नहि तऽ ओकरा तऽ समझेबै, कहबै एहिके बदलामे 20 टा गारि परसू गिन के दऽ देब से ठीक, काल्हि लेकिन किछु नहि कहू। चलू, हैप्पी न्यू ईयर। मनोज फोन नहि केलकै केकरो अखन तक। वो I love you बोना, I love you बोना, आई ना पहले। I love you सोना। यौ सुनू ने, पहिले ओकरा से कहलियै काम ओकर। नहि, एहि पर कनि मारि दिअ, धुआं मारै छै। हँ, एहि पर हमरा आरके ओहिमे दैया। नहि नहि, ई तऽ आगि कनि काल तपबै की। ई में ई सब में लास्ट में जेबै बुझलियै। लोक लोक से लियौ ने। ई सब में लास्ट में। आगि के सीन लियौ ने, तऽ ओकरा की लै छियै? बाप रे बा, आगि जे लगै छै। कनि शिवम के सीन से। आ मनोज, कहियो अहाँ में कएटा लेग पीस? रौ बाँहि। आबै छै चारि गो लेग पीस आयल, ठीक। आ ई कहू, एगो मुर्गा के दुएटा लेग पीस होइ छै अहाँके चारि? अब चारिटा आयल। गबड़ा गेल अहाँके। कोन लेग पीस चाही? 5 रुपया में हाथी के लेग पीस दऽ दे। ई तऽ कौआ के लेग पीस छै। कौआ के तऽ ओ तऽ सार मुरमुराइए जेतै नवीन छियै, ओ तऽ सार मुरमुराइए जेतै। हे, आगि नहि बुझाबियौ, एखनका धर्म होइ छै। एना हमरा तऽ आगि रहऽ दियौ जे जथिन से पैर गरमाबै बनी पोखरि जता की। आ मने नवीन मने चा आ मने मने जे छै से अहाँके आशीर्वाद देतै। बाबा नीक, अति उत्तम। 2022 सुति कऽ उठलहुँ, वाला पिकनिक मने आइ केहन करम कऽ देलक सेहो भऽ जाय। रहै नहि छै, ओकरो में नया जेतै तब ने। आब ओ सबके वहाँ वाला भेजैत हैत। कहि दियौ, हमर नहि भेजू। नवीन चा, किछु करबै जे कऽ सकी। अगिला प्रोग्राम वही करबै। आ कुछ एगो सिला नहि दऽ देलियै। है चा। मनोज, की खेबै अहाँ, पराग? नहि, पराग तऽ नहि खाइ छी, चॉकलेट खाइ छी। बना बना जो नवीन चा, निकालो ना। हलिया। निकाल ना। जा। तऽ मनोज, मनोज पराग नहि खाता, शिखर निकाल खाता। दू एखन। हाँ, दियौ। अच्छा, गुले दियौ ने, हैया गुले दियौ। नहि, गुल नहि चाही। लिअ मनोज। ई अहाँ जे छै से अहाँके जे देने रहबै ने, अहाँ अपने खा लेब, हमरा नहि दिअ, हम नहि खाइ छियै। खाइके दियौ ने मोमो। ना, हम नहि खाइ छियै ई सब। अच्छा, वीडियो बंद कऽ खा लिअ। नहि, ई सब खाइ छियै नहि। वीडियो बंद करवा दै छियै। पंडित आदमी ई सब खाइ है। जे किछु करब से करब, आइ केनाहिते रह दियौ। जे जथिन निकलता पैर। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। अबै छी फेर। किछु नहि केलहुँ हम, मन हमर केना एखन करऽ लगल कसम। 13 सेकंड के वीडियो। ज्यादा दूटा दाना दैतियै। स्टॉप करी ने। अंदर चालन छलै, भागि गेल। आँखि मृत्यु एते कोई। आगि में कम पावर नहि छै रो। देखियौ। आब खाली पता देखबै छी हँ। भात बड बचि गेलो। आया आ आनलहुँ तखन दू तीन टा। सब्जी तऽ ओना सधलो। एगो छै ओहि दिन दम रहलै। अहाँ ध्यान नहि दियौ, दियौ। नहि, ओहि दिन दम छै। टाइम कते भऽ गेलै? 1 बाजि गेलै। 12:38 भऽ गेल। लेकिन ई जे देख लकड़ी के आगि यौ बड़ नवीन रहै चा, छै। हमरा घुसि गेल सार दाँत के अंदर, वही जो निकलते केना, कसम से कहै छी, कसम से कहै छी, एकरा निकालना परम जरूरी है। कोदारि लऽ कऽ निकालू। सार घुसबे नहि करतै, अटकिए जेतै। रोकान बैसला से काल्हि जेबै ने, ओहो से भऽ जायत। निकालि तऽ बंद हेतै। घरे पर। घर पर हेबे करतै की। आब नन्दू। की नन्दू भैया? अहाँ जे छै से बतेलियै ने जे केहन रहलै। केहन रहलै? हँ, अहाँ अपन फीडबैक दियौ। फर्स्ट लाल एकदम। फर्स्ट क्लास। तऽ कनि जवाब दियौ, कनि ओहि अथीमे जवाब दियौ। हाँ। तऽ ठीक है, चिकन केहन रहै ओहिमे? ना ना लाजवाब है। चिकन लेग पीस। लेकिन भी हवा एवे से ला। अरे उठ के तो नहीं देखले तऽ। छुट्टी गेल भाई नहीं अल्लाह मंडे के जे छै हमसब दुआ करै छी ओहि दिन जेतै ने। एगो गप कहूं नवीन चा, अनहैतो जे छै अपना सब मतलब महीना मे दैत रहै। हाँ हाँ महीना मे हर संडे। कोनो बात नहीं, हमरा कोनो दिक्कत नहीं है सार के सर, हमरा कोनो दिक्कत नहीं है। ठीक रहतै ने हर संडे? आराम से। ठीक छै, तऽ ओहिमे अहाँके 4टा संडे महीना मे अबै छै। तहन ई छै जे बहिन हम सीखल सार सीखले खेनाइ छोड़ि देबै, खेबै लेकिन सीकर खाइ छी अहाँ ना। नहीं सिखल खाइ छी। आब अहाँ वायरल भेल ना। महीना मे जे छै 4 दिन चिकन हेतै, 4 संडे, 2 संडे के अहाँके 2 गो लेग पीस भऽ जायत। लेग पीस तऽ अहाँ दै छियै सार के छकटवा दै छियै, बाकी दिन ब्रेस्ट। क्या खेबही? मुर्गा भात खाइ छै रे। हाँ लेग पीस देखलियै हमरा 2 बेर कहिया खेबही, हम कहलियै खा के नहि खेबू, जिद करऽ लगल सार के। ओहिमे सब लेगे पीस उठा कऽ सार के एके बेर धऽ देलियै। ओ चोरा के मुँह धो देलियै सार। कनि हमरो दे दे, एगो पापा खा लेलकै, दे दे हम। बाबा ई छै लेग पीस खाइ छै, धिया पुता के दाँत टूटि जाइ छै। सार मुँह तकते रहै छै। कहलक खेबही तऽ हम की करी? कहलक खेबही तऽ भाइ खेबे करबै। नहीं, एक बेर कहलक, 2 बेर कहलक, तऽ खाली कहिते। इम्प्रेशन भऽ गेलै मनोज ने। हाँ बहुत जिद करऽ लगल। गुस्सा के लेगे पीस तोड़ि देलियै। बियाह के 1-2 दिन बाद एक गप छियै, गैसे पर बनेने रहै। लेकिन अहाँके बहुत खुएलक। कथी खियेलक? हमरा सबके कोइ नहि पुछलक बियाह मे। मार सार के एक दिन खाली अनलक बेटी सो एक नंबर के सार। यहाँ वीडियो बनै छै, सबटा देखेबो। वीडियो ई सब वीडियो नहि भेजै, पड़ोस वाली बात छै, पड़ोस वाली बात भेलै। आ एक दिन पिए पीबो करै छी अहाँ मनोज? वीडियो सब नहि देख। कहै छै एक दिन पियेलक। घर से निकलना दुर्लभ भऽ जाय। आब कथी पियलक? सब तरह के होइ छै से कहै। ओ छलै अहाँके ठंडा छलै स्प्राइट, ओ चललै हँ। कोन कंपनी के छलै? ओकरा की कहै छै यौ कंपनी? ओ ओ मतलब ओ की कहै छै ओकरा? ओ अहाँके अथी छलै, की कहै छै ओकरा? रोलेक्स टैक्स छलै की? नहि नहि। तब? ए, की कहै छै ओकरा? तब कथी छलै यौ? अरे ओसिन ब्लू? नहि यौ, सुन्दर कहै छै ओकरा। कि पलोसिन वाला छलै? नहि नहि, बड़ सुन्दर कहै छै, ध्यान नहि यऽ। किंगफिशर? हाँ, किंगफिशर जे छलै से वएह। हाँ, पागल, ठंडा छै किंगफिशर। पी के तऽ ओ जे गिलास मे ढारबी, अगर नमकीन ढारबी तऽ सार नमकीन के पूरा चूस लेतै। कियो नवीन चा छै ने? चीज तऽ लै छै, लेकिन ओ तऽ बियर छियै किंगफिशर। बियर के साथ तऽ मजा आबि। नाम इएह की है बात है। कमला कात आराम से मस्त भऽ गेल लट्टी। पूरा सर अहाँके बेजा नहि बनैया। ककरा ने बोलै छै से कह। तऽ सबसे पहिले तू किया नहि चलि जाइ छै? हमरा ओते बोले नींद ने, हमरा 8 बजे। एतेक प्रेशर? छोड़ि दियौ ने, भऽ गेलै। एतेक प्रेशर? अहूँके तऽ बोलतै नहि बोलबै। वीडियो बनबै छी रे बदमाश रे। तोहर बात सुनि के हमरा मजा आयल। हम कहलहुँ तऽ चैनल बुड़बक बनत रे। एक बेर आवाज नहि रहै। उ वाला लाइन एक बेर और कही ने। हमरा साला गोल खा पड़िया निकाले दुआरे। आके ई तऽ मेन टॉपिक छियै। अहाँके जे प्रेशर। मनोज, एक बेर उ वाला बात फेर से कही तऽ, केवाड़ी पीटे वाला। मजा आबि गेलो सुनि के हमरा, तोरा वीडियो ऑन केलियै। मतलब के रहै छल उतार तबारी? कही ने। हम भागि जाब। दुर्गानंद। 2 बजे छै, आब सब चलि गेल तऽ जो पीटिए। माने काहे कि सुतल छै कते अखन के धुआं करै छै मत छत पर। लेकिन जे भोर में सुति के उठता कहता बाप रे, बड़ा भाग्यशाली आदमी, पुण्य बड़ कमाए अपना सब से बुझै छियै। आगि के लिए नवीन चाह रे यार। आइ कते टाइम होइ छै? भोर तऽ भइए गेलै, एखन तऽ एक ई 15। कते देर रहतै रे? अपना सब 7 बजे उठै छियै, नहि रहतै। 2 बजे ए 2 बाजि गेलै ने? 1:30 बजे तक। 1:15 भेलै हन। 1:15 भेलै। दू चाय साफ कइए देतै। नहि रहतै। नहि रहतै आ लारऽ जाइ ना ओ अथी कथी छियै बुरा कथी छियै ओ तऽ धाने छियै खखरी छै बुरा धान छै अगबे धाने ओतऽ छै खखरी। हँ तऽ खाखरी अगर दऽ दियौ एक हँ तब तऽ दे तब ई एहिमे तऽ अगबे धाने छै 20 किलो धान निकलि जेतै। मनोज भैया अहाँके प्रेशर किया देबो नहि सब छै ढलाई में से धुआं निकले छै। नंदू दै छै ने यौ करबै की अथी के मानियो ओ कथी कहै छै बम्पा अथी नहि तऽ जोगाड़ लगाउ ना ओहि सबसँ नहि हेबे लागै कुछ गड़बड़ होता है कि मैं एगो काज करू ना पाइप लगाउ ना मनोज तोरा से प्रेशर किया बनै छै से केबाड़ी ढक ढक नहीं मनोज कहै छै लीक भऽ गेल छै। लिख मतलब एक्सपायर। मशीन। नंदू जी अहाँ कहलहुँ जे मतलब लैट्रिन जे होइया तऽ अहाँके प्रेशर किया बनि जाइया? सुनलहुँ भोरे भोरे बड़ी पोखरि गेलहुँ। आइ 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 तऽ सुनलहुँ जे बहुत चिकरै छलहुँ नंदू एने सुनू यौ धू हैया आबै छै। नंदू के जहिया आबै छै सएह हम पुछलहुँ जाइ छी बनियो पकड़ हँ, के नंदू, जाइ। काल्हि जेबै ने बनी पोखरि? अहाँ तऽ एखन जाइते छी। धुआं निकले छै ढलाई में से। आहा 2 बजे राति के नवीन चिया हिला देलियै। हिला देलियै। याद रहतै नहीं नया सर। रिकॉर्ड नहि छलै। हँ इलेक्शन मे छलै हन कनी मनी घूमू। इलेक्शन होते रोड एखन नंबर वन। लेकिन अपना सबके पानि भऽ गेल हिला देलकै ने। इलेक्शन जी। ठीक है भाई। नहि भेल अपना सबके। अथी नहि भेल निशा। निशा पूजा नहि भेल। बढ़िया आइते। खोंइछ भराइ तऽ भेल। खोज तऽ भरि देलियै आबि आबि के अपने बजा बजा आइयो कतऽ छियै मनोज बाबू आओ लिअ खोज भरू। पंचायत समिति केलक छलै खर्चा पानी अहाँके स्पेशली ढूंढै छलै एक दिन। ओ हमरा ताहिके बाद मिलबे नहि कयल। हमरा लगे पाइ तऽ लऽ गेल छलै अहाँ दुआरे। पाइ ताइ तऽ की। हम ओकरा खोलऽ चाहलियै बात जे कुछ छै जुगाड़ पानी तऽ बतबियौ घरमे मनोजके कहै छै नहि नहि मनोजके स्पेशली मिलबै कुल सेहो छलै तऽ। हम काम करै छलहुँ। से तऽ मनोज इलेक्शन मे खूब केलक ने वीडियो नहि आबै छै। चललै ने। सुतबै एके बेर 9-10 बजे उठेबै कोनो टेंशन। ए तब तऽ आओर दिन खायब। फेर मटन चावल तैयार रहतै। सब फेर हमरा लगैया भोरमे किछु ने किछु हेबे करतै।